ए भेलिया भेलिया वाली कथी कर लेती आँख में रतन जी पकड़ लेने। मार दै छै आ भूख लाग भूख लगल हमरा खाना खाना नहि देबे कि खाय ले भगवान हाथ टांग नहीं देन छौ कथी ले बिसरै छी लो खाली नहि देबे खाय ले ए क्या चोटी का वो 50 चोटी पीछे भी हम जाइ छियै मजा लेबै खा लेबै लोक कहै छलै बियाह कर लै छै तऽ कनिया मानै छै बियाह हमरा मारै छै कनिया हाँ बाबूजी खाना पीना भेला ना हाँ बैठ ना भ गेलै की भऽ गेल खाना हाँ भ गेल छै बाप साहब सब समाचार ठीक ना एकदम ठीक खाना लगा दू बाबूजी लगाबे पड़तै ने भूख लागि गेल तऽ आओर कोनो चीजके दिक्कत नहि ने नहीं दिक्कत हम अभी से लाई छी खाना कोनो जरूरी छ सामानो तामानके तऽ से कहि दिअ हम लाबि देबऽ कीनके पानि बाबूजी हम अच्छा। खाना लाबै छियै ठीक छै लाबऽ खाना लिअ बाबूजी खाओ व्यंजन बहुत बनेने छ आइ कनिया हाँ बहुत गरम खाना छ बखरे बनेलियै अभी अच्छा ठीके छै मर मसाला सब ठीके छ ने घरमे कोनो चीजके दिक्कत नहि ने नहीं बाबूजी कथी के दिक्कत रहतै हँ कोनो चीजके दिक्कत हुए तऽ आब बुढ़िया देखै छ ने ओतेक बाजार हजार घुमै नहि छै तोहर सौस हम जेबऽ तऽ लाबि देबऽ छोरो छै तहिनंगे ओकरा कोनो मतलबे नहि रहै छै बाबूजी सब्जी छै ने नीक आज तक हम कहियो नहि सब्जी जहिया से रहतै आज तक फर्स्ट सब्जी आइए बनेने साहब बात आब तऽ हम काल्हि से फेर एनाहिते सब्जी बनेबै हँ, सब दिन एहने बनबा नहि कोनो नहि बहुत फर्स्ट क्लास खनिया हाँ जहिना तेहन छ देखैमे हाँ। खानो तऽ ओहिने टॉप बनल छै बुझलह ने बाबूजी अस्थिरे से अस्थिरे खाइके नहि कोनो बात सौस कतऽ गेल बुढ़िया के कोन काम छै गेल हेतै कहाँ बाबूजी हम्म? की भेल बढ़िए भेलै खाइ तऽ आँकर पड़ि गेल रहै बुझलह ने आकर नहि कोनो टेंशन लए ने हम छै ने नहि कोनो बात सब ठीके है बुझल ने खाउ हाँ खा लेली आब खाना खायल भए गेलै बुझल ने मर भऽ गेलै भेलै ना। अते फेंक देबै ए पापड़ गुलचुक में पापड़ से छुटिए गेल छलै कनिया खा लू बुलचुक में आगे हम मरि गेल छियै तू यहाँ बेना हुकै छी आँय घर वाला के खाइए ने दै छी ससुर के बड़ा आदर भाव से खाइ ले दै छी तऽ चल कतऽ गेल छलै खियाए ला पड़ै छै ना कतऽ गेल छलियै रहै छियै तऽ ठुसै नहि छै आ हम चलि जाइ छियै तऽ भूख अगराही लागि जाइ तऽ छै बट राखिए आँय? हमरा खाय ले देलकै तऽ अहाँके बड़ा अथी भए गेल हैं? अहाँ रहि के कतऽ का कनिया खाय ले देलकै तऽ बारटा बात करै छी अहाँ हैं? आगो बाप गो आगो बाप गो 24 घंटा नजर में चढ़ेने रहै छै कनिया के जहिया से गेल छै हमरा दुखे भए जाइ छै गो बाबू जहिया से गेल छै ई हमरा बड़ दुख दैया बन्ने भेलै और बीच में ये भी चुगली ला रही ले जैना तोरे करनी करनी वैना छै, हमर करनी से त की की है त तोरा हेबे करत रुक ना अखन त शुरुआते छियो केहन लागलो और गाय लाज नहि होइ छौ हमरा लागल तोरा नीक लगलौ तोरा छाती जुड़ेलौ हां जुड़ेबे करतै तोरा नीक नहि हेतौ तोरा नीक नहि हेतौ तू हमर पुतहु की सौतीन बनि के ए आयल छे। बढ़िया मुंह से बड़का बोले त मुंहे नोच लेब हां तोरा नीक नहि हेतौ तोरा ठीक नहीं हेतौ ना अरे अरे कथी के झगड़ा दिया रे कथी के झगड़ा दिए गेलै मातार के दुलरवा लेल ठा बेटा भैया कथी के झगड़ा दिए लाओ, तोरा खाइए नहि दै छौ देखै छी ने ससुर के खाइ ले दै छौ ससुर के प्यारी भेल छौ त तोरा हाथ में कथी भेल छौ तू जा सकै छी हमरा ना नहीं बेटा देलकै छौ खाय ले हमरा नहीं देलकै खाय ले हम भगवान छियौ नहि ने देने छौ। हम देबो खाइ ले बहुत टेंशन छेबे करो अखन तक कानिते छियै कानबै ने तऽ खाली मारै छै तऽ नहि कानबै बाबू हाँ बेटा कने मारने नीक लागलै ना बेटा माया हमर के सुन। चाइल बड़ नीक छै तै दुआरे बेटा दुनियाके लोक की करतै पुतोह होइ छै बेटी समान बेटी नहि तऽ हम मानै छियै तोहर घरवालीके ओ हमरा खाना पीना देतै तोरा खाना पीना देतै साउसके खाना पीना देतै ई सौंसे दुनिया छिट दुनिया छिटने घुरते घिनेने घुरते बात भेलै बढ़िआँ। हमर अब जब दुनिया लोग सुनते की कहते, बेटी छै बेटी जकाँ नहि राखबै, पुतोहु जकाँ नहि मानबै, तऽ भेलै ई बात। हम कोन बेजा कहलियै ताहि खातिर तोहर माय लड़ाइ उठाबै छौ हमरासँ। भैया बाबू तऽ ठीके कहै छै। हँ रौ, ठीके कहतौ ने, तोरा खाइए नहि दै छौ आ बापके दै छौ तऽ बजै छियै तऽ बड़ी बेजा लगै दू छौ। दू बेर खेने रहियै हमे। अहाँ जे आगि लगबै छियै, पुतोह बेटी होइ छै ने, अहूँके ने बेटी ककरो घरमे गेल हेतै, ओहो ने अपन ससुरके मानतै, खाय पियै लए देतै, सोचके मानतै, ओ बात हेतै। बेटी तऽ पराया घरके हेबे करै छै। हमे अहाँके, हमर अहाँके पुतोह छियै, बेटी छियै, अहूँके मानतै, हमरो मानतै, घरोवलाके मानतै। एहिमे टेंशन लैके डिफेंस करैके अहाँके झगड़ा उठबै कोनो जरूरी छै? ई बात दुनियाके रीति रिवाज। तब तऽ हमही गलत छियै। भेलियै ने गलत। आइ दिन से दिमाग में से ई टेंशन हटा लिअ, सबके मानते, घर के बेटी छै, अपन पुतोह तऽ छै। हमरो मानै छियै अहाँ तऽ? मानै छियै ने। हमरा थाहे नहि छलै, हम कहलियै हमरा नहि मानै छी। हमरा नहि मानै छियै। नहि मानने छियै? आइ तक जे जे कहने छियै से से की नहि करि देलहुँ अहाँ? बाबू भैया वाली हमरा मानै छियै ने? नहि नहि, बिना मानने दू दूटा धिया पुता भऽ गेलै ने। बौआ, कनिया तोरा मानै छौ, एहि दुआरे ते तोहर माय कानै छौ।